हे नमस्कार प्रणाम सब गोटा के। आइ के वीडियो किछु यूनिक छै और आइ के वीडियो में एगो एहन फ्रॉड के बारे में हम कहि रहल छी कि ई फ्रॉड आइ काल्हि बहुत भऽ रहल छै। हर गाँव में ई फ्रॉड कम से कम नहियो किछु तऽ मतलब कोनो ने कोनो लड़का के, जेना अखने हमर एगो दोस्त के साथ ही फ्रॉड भेल है तऽ हमरे गाँव में पता लगेलियै हमसब तऽ बहुत सारा लड़का के साथ ही फ्रॉड भऽ चुकल छै। तऽ ई हमर दोस्त है केशव प्रत्यूष मंडल, देखा दियौ कनि हिनका। तऽ हिनका साथ अखन एगो फ्रॉड की भेल से पहिले हिनके से सुनि लिअ। देखियौ भाई, हमरा साथ ई भेल कि मतलब हमरा अकाउंट बंद भऽ गेल छलै, हम बैलेंस चेक करबेबी, बैलेंस उधर कंपनी से फोन आयल एयरटेल पेमेंट बैंक से। ओहिके बाद हमरा कहलक कि अहाँके बैलेंस बंद भऽ गेल, चेक करबाबै छै तऽ एगो ऐप भेजलक व्हाट्सअप पर। ओहिके बाद हम इंस्टॉल केली, जकर ऐपके नाम छै पी एम किसान। ओहिके हम इंस्टॉल केली, इंस्टॉल करिते मात्र पूरा डाटा उटा जते छलै हमर मोबाइलके पूरा हैक ओकरा पास भऽ गेल। ओहिके बाद फिर हम अपन मोबाइलके नंबर देली, ओहिके बाद फिर ओ टी पी ओकरा पास गेल आ हमरा पास आयल, आ पूरा डाटा हमर जते बैलेंस छलै 9000 रुपैआ छलै सब पूरा हैक भऽ गेल। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि अहूँ सब सावधान रहू। और ई ऐप कोइ भी फोन करत जे स्पैम कॉल छै, ई लाल रंगके फोन आयत, एहिपर रिसीवे नहि करब, उठेबे नहि करब, ई मतलब बुझि जाउ कि मतलब फ्रॉड, ओहिपर लिखाइ छै फ्रॉड। एहि दुआरे ई फोन रिसीवे नहि करब। हमरा साथे भऽ गेल छै, ताहि दुआरे अहाँ सब सतर्क रहू और ई काज आजके बाद से कहियो नहि करब। हाँ, तऽ सबसँ पहिले हम कहब कि कोन नंबरसँ अहाँके फोन आयल छलै से कनि नंबर शो कऽ दियौ। तऽ देख सकै छी अहाँ सब गोटा कि नंबर पर कनि फोकस करियौ, आगाँ जाकऽ नंबर देख लिअ पहिले सब गोटा। एहि नंबरसँ फोन आयल रहै एकरा, हमर दोस्त प्रत्यूषके फोन आयल रहै। एकरा कहलकै कि अहाँके अकाउंटमे किछु प्रॉब्लम भऽ गेल, ऐप डाउनलोड कऽ लिअ, अहाँके जे प्रॉब्लम अइ से सॉल्व भऽ जायत। तऽ ई बेचारा एते नहि सोचि समझि पेलकै, तखन एकरा भेलै जे हँ कंपनीसँ फोन एलै, जे बैंकवला अधिकारी होइ छै से फोन केलकै हमरा, तऽ ई ऐप डाउनलोड कऽ लेलक और हैकर जे छलै जैसे जते अकाउंटमे पैसा छलै सब निकालि लेलकै। तऽ ई घटना हमर गाँवमे बहुत लड़काके साथ भऽ गेलै आ हमर गाँवके अगल बगलमे हमसब सेहो पता लगेलहुँ तऽ बहुत सारा आदमीके ई घटना भऽ चुकल छै। आ ज्यादातर ई घटना भऽ रहल छै एयरटेल पेमेंट बैंक वालाके। एयरटेल पेमेंट बैंकमे जे अकाउंट खोलबेने अइ खास कऽ कऽ ओकरा ई ज्यादा कॉल आबै छै, स्पैम कॉल, आओर ओ एहि जालमे फँसि जाइ छै। तऽ अहाँ सब गोटा सावधान रहू, सतर्क रहू आ एहि मोहरामे नहि फँसब। एहि दुआरे हमसब ई वीडियो बना रहल छी, कैलाकि एकर कोनो समाधान नहि छै। हमसब बेनीपट्टी थानो गेल रहौं, लेकिन ओतऽ कोनो एकर कोनो खास नहि छै सुनवाइ। आओर कैलाकि ओ बेनियोपट्टी थानासँ हमरा सबके कहल गेल जे मधुबनी जाउ आ ओतऽ जाकऽ सर्वर क्राइममे रिपोर्ट दियौ, जे जेना अहाँके साथ फ्रॉड भेल से सर्वर क्राइममे जाकऽ अहाँ रिपोर्ट लिखाउ, ओतऽसँ किछु समाधान भऽ जायत। लेकिन पैसा आबऽके चांस बिल्कुल कम छै, 0% चांस छै जे अहाँके पैसा वापिस आयत। जे एक बेर अहाँके पैसा चलि गेल दोबारा पैसा नहि आयत। एहि दुआरे अहाँ सब गोटा सावधान रहू, सतर्क रहू। तऽ अहाँ सब गोटा बचि कऽ रहू। हमर दोस्त तऽ फँसि गेल, एकर पैसा तऽ चलि गेल, लेकिन अहाँ अपन पैसा बचाउ। एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ दियौ ताकि जते अहाँ सबके दोस्त हैत, गाँवके आदमी हैत, ओकरा सबके पास ई वीडियो पहुँचे आ ओ सब सावधान रहै, अपन पैसा बचाबै। कैलाकि बहुत ज्यादा फ्रॉड भऽ रहल छै एखन, आ आइ काल्हि बहुत ज्यादा फ्रॉड आबै छै। तऽ ओ टी पी अहाँ सबसँ पहिले ककरो नहि देब आ केओ अहाँके फोन कऽ कऽ कहत कि हमर ऐप डाउनलोड कऽ लिअ, से ऐप डाउनलोड अहाँ सब बिल्कुल नहि करब। अगर ऐप डाउनलोड करब तऽ अहाँके जते अकाउंटमे पैसा हैत, पर्सनल जे डाटा हैत, सब हैक भऽ जायत, पूरा सम्भावना एकर। तऽ एहि दुआरे अहाँ सब सावधान रहू, सतर्क रहू। नमस्कार।